एक बेर नहि जे छै से चैनसँ बैठऽ दै जाइए। ओन्नेसँ काँव काँव, ओन्नोसँ काँव काँव करै छै। अपना नैहरामे तऽ केकरो बाजैए नहि दै छै, जे मोन होइ छलै से करै छलै। जखन मोन तखन सजि लियै, ढजि लियै, घुमै लए चलि जइयै, आ जे बजै फटर फटर तकरा दियै चारि पटका। लेकिन आब हमरा लगैए जे वएह नैहरेवला जे छै से आब हमरा फर्ज निभाबऽ पड़तै आ वएह एक्शन करऽ पड़तै, तभी ई सब चैन हेतै। ओन्नेसँ आयल तऽ ये भौजी हमरा कपड़ा खींच देलियै। ओन्नेसँ मर्दाबा टुनकीबा आबै छै तऽ कहलक हम थकल छी, एक मलसी तेल लऽ कऽ हमरा टाँग दबा दे। ओन्नेसँ जे छै से आबै छै हमर दियादनी, ओ तऽ आओर लगै छै ने अथी भेल रहै छै, कह धऽ कऽ देतै। हम बड़ दियादनी छै, हमरा खाइ लए तऽ ओ कहतै ये दीदी हमरा माथा दुखाइए, देह दुखाइए। ये सब दिन धैजते धैजते रहब। घुसको कनि उम्हरे घुसको। की बजलियै अहाँ यौ? थाकि गेली, की कहू, कनि आइ दू मलिया तेल लऽ के हमरा कनि अथी कऽ दिअ। आहा रे टुनकी बा, तोरा तऽ एहन के मलिया तेल से जे छै से अत्तर के तेल लऽ के गत्तर पिछड़ेबौ। हौ जे हमरे नाव छै ललमुनिया, आ ललमुनिया हाथ के जे मालिश करबै छै ओकरा जिंदगी भर के याद लगै छै। तू मालिश करेबे? अरे अहाँ हमर कनिया छी तऽ मालिश एके अथी से मालिश करै छलियै ने, एके अथी लऽ के ने, तेल लऽ के ने। आइ कहली दुइये बेर कऽ देला तऽ कोन जुलुम कऽ देली हम अहाँके? सुनू, हम जे कहै छी, अहाँ नोह जे छै- बड़का बड़का है अहाँके। हाँ, तऽ ताहि दुआरे आइ हम खुद थकल छी, सबटा काम केलहुँ, भानस भनसा। चलू हमरा टांग देबऽ। अच्छा पहिले खाइ लए लो, टांग तऽ दबेबे करब, खाइ लए लो। टुन की बात है, तोरा खाइ लए दियौ? खाना बना के उठलो हन, सबटा काम कैलो हन, तकर बाद हम हमरा जातू। आह, अब की करू हो भाई, एहन कनिया होनाइ दुर्लभ छै। एतेक सुंदर कनिया के छोड़लो ने जाय तऽ दवा यौ भी पर शुक्र देता। मनाओ जे हमरा सनक कनिया अहाँ पैलहुँ। ओ तऽ जे छै से अहाँ सातो जन्म तक पूजा केने हम ओते हमरा सनक कनिया मिलू, नहि तऽ हमरा सनक कनिया लए तऽ कतेक मनसा जे छै से तरसै छै। अब तऽ जाथी पर तऽ सहिए कहै छै हो भाई हमरा एना तऽ जाते छै एना रे मनसा, तोरा हम केना रुको जाते रुको छलियौ? रुको रुको। आँय, अरे बाप रे एना बाप रे, जाते छै। रुको रुको। अब तक- आओ बचाबो हो लोग सब हो हो, कोई मर्दा बात छो यहाँ हो। बाप देह रे में बाप। दम नहीं छौ। एक तोड़ देलक थारी कान। जे खाय के आ खाली भसना भीड़ भेल छै, ओही सब भए छोड़ जाइ तऽ छै। लागबे कर, कनि खियाइयो तऽ दिअ, लाउ ने खाइ लए। खिया दै छी। कनि खाइ लए लाउ। खाय लए अखन नहि। बाप रे बाप। कहलहुँ आब हमरा बुते नहि हैत। कल पर एक बाल्टीन कपड़ा रखल छै, हमर साड़ी से ब्लाउज, जल्दी जाकऽ धो कऽ दऽ दियौ सुखै लए। एहन घर वाली भगवान केकरो नहि दुनिया में दे। और सुनो, हमर साड़ी से खिंचबे करम। हम तऽ खिचिए देब। लेकिन छौड़ा जे पैखाना कऽ देलकै हन अरे बाप सेहो रे बाप। रखल छै ओहिठमा पेंट सब। हमरा तऽ अहाँ नौकर बना लेलहुँ, हम अहाँके नौकर छी? तऽ खाली बाल बच्चा जन्मावे ले या गंदा आर खिंचबे तऽ कथी? एहन बजरा मारली से हमरा हाथ पार जाय टूटि जाय। आ जाउ, माथा नहि हमरा अथी करू। ओ बाप, जाइ छी माय गई। कहै छै, हो नहि बाबू हो बाबू। की बात है ने? एहन घर वाली हमरा बाबू कह देलक से रोज हमरा थुरै है। जाइ छी उम्हरे कते मुरही कचरी खा लेब। आब हम नहि आयब। है जा। जाइ छी उम्हरे मुरही कचरी खा लेब कतौ। सब लगैया बोझ भऽ गेल हन। आब हम इएह रूप पकड़बै तभी सबटा जे छै से साइन हेतै। ओहि दिन हम किछु नहि बाजै छी, मर्यादाके पालन करै छलहुँ। कैला एते हल्ला केने छथिन? की भेलै घरमे? की भेलै? हाँ, हम सुतल कहै छै छलियै, एते की? कहीं लोक हल्ला करे है। भैया कतऽ गेलखिन, एते हल्ला करे छथिन? पूरा रामायण बीत गेलै आ सीता के कहै छलै से अहाँ अखन एलहुँ हमरा पूछै लए। कथी भेलै तऽ बस बुझबै कथी तब ने। भेलै? आओर अहाँ जाउ ने सुतै लए। जा तऽ अहाँ हमरा एना बजै बड़ छै दियादनी हमरा पर। समझै छी कि नौकरनी समझै छी? जा तऽ एहि लए किया एना बजै छै? कथी कहि देलहुँ अहाँके जेना बजै छियै? अहाँ तऽ एतेक जे छै से अहाँ सब पेरलहुँ हन जे एखन हम शीशा लऽ कऽ जब मुँह देखलहुँ हन तऽ हमरा मुँह के शकल देखियौ तऽ जे पूरा जे छै से गलि कऽ पूरा झुर्री भऽ गेल। सकल हेबे, कथी भऽ गेलै सकल में जेना बजै छियै? कथी भेलै? आइसँ सबटा काम काज भानस भनसा सब अहाँ करियौ। हाँ। और हम किछु नहि करबै, ओ, हम अहाँ बैठल खा के रहबै। पहलवान बनबै ने आ सब काम काज हम करिए? यानी कि हमरा से अहाँ मुँह लड़ेबै? नहीं तऽ अहाँ कथी जुबान करबै? लड़ेबै? जुमाइके कथी अहाँ जुबान लड़ेबै? कथी अहाँ दियादनी सोचलियै? पर हाथ उठबै क्या छथिन? लाज शरम नाम के चीज नहीं लाज छै। फेर कथी हमरा कहै छै? कथी कहै छै? हाँ? दोचिया कैला बिना मतलब के मारे है। दोचिया, एना कहि दोचिया। लोक केलकै हन, देखी तऽ हाथ वार तोड़ जी देलकै। पकड़ के काट लेम एक बेर जे छै से जुबान लड़ेबै तऽ जाउ सब काम करू। उठ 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 छोड़, दोचिया। हमरा हम जाइ छी ने केहन जे नहि जान पड़े, खाली केहन खा छै? खा देखै के छियै पहलवान केहन बने, छै। हाँ, खाली इनका खाय ला बना के दियौ। नहिरा में हम कते जे छै से दस दस गो छोरा मुनसा के हम अकेला जे छै से पहलवानी कऽ कऽ आ पूरा उठा के लिया पटकि दिए। आ ई आब कोन गली में छै? हम वएह जे छै से आब पाट बजेबै तभी सब संग रहतै, सबके मुट्ठी में रखबै। चल। की बिगाड़लियै नहि बिगाड़लियै, बिना मतलब कई लोग के झगड़ा केलकै, जखन तखन मारते रहै छै हमरा। कि जाने गेलै की भऽ गेल छै नहि भऽ गेल छै, घर में तब होय के मोन नहि करे। रोज रोज फेर की भेल अहाँके? दूर जाओ, कथी होते हमरा? जाके पूछे अपन भौजाई से जे कथी ड्रामा करैया। ड्रामा? फेर तब कोन की? ड्रामा भऽ गेल? ड्रामा भेलै नहि तऽ की? हमरा कोई खाना बना के अहाँ दी, जहन लगे बनाए के नहि दै छै, एको काज टहल नहि करे चाहे, खाली खा खा के मोटा रहल छै आर काम- किछो नहि, पहलवान बनते यौ। तऽ काम करे लगल तऽ कनै छियै कथी ला फेरो? कानिए नहि तऽ की करिए, खाली हमरे कते करला, अपने नहि करते काम। कान में नहि तऽ की ओते मारल किया ने हमरा, झोटा नोच नोच के नीचा में पटक पटक के, ओ पहलवान बुते हम केना उठ जाइ छै से नहि जान पड़े। के भैया मारलक हन? भैया के ला मारते, भैया बेचारा कहियो देखबो नहि करे हमरा एने, अहाँके भौजाई मारलक हन हमरा। मतलब ओकर एते हिम्मत भऽ गेलै अहाँके मारते? तब की? हैं? उठ दा, उठ दा। हैं जइयो ना, हमरा तऽ डरो लागे भैया? हमरा कहीं मारे उ। भैया या भैया, भैया कहाँ है या? है हैं? कथी छी अहाँ, सरपंच बनि के लिए कि सर- मुखिया जी बनि के लिए? नहीं नहीं, अहाँ मतलब एना मार मारबो करबै अहाँ? हैं? आहा। बहुत ताकत भऽ गेल अहाँके देह में। यानी कि हैं? ताकत हो गेल हन? नहीं, नहीं। यानी कि अहाँ के दुनू प्राणी के ताकत हो गेल हन, हमरा जैसे से ताकत कम भऽ गेलै हन? कथी अहाँ सोच लेलियन यौ जे बड़ भऽ जाय सबटा घर के काम काज करैत रहते आ दुनू प्राणी जे छै से आब अहाँ दुनू प्राणी से आबो आ हम दुनू प्राणी कथी नौकर? अपना सब हैं? के बड़ के कर्तव्य की होइ छै? हैं कि एना अहाँ मारबै? खा खा के तऽ दिन पर दिन मोटा गेलियै हन। तऽ अहाँके मोटा कम भऽ रहल छै, बताउ की भऽ रहल छै? हैं? तोड़ देलक भैया। बेटा, कथी कहाँ बात चलल सब वाला मुड़ी मुर्गी मचरा तऽ कैला एलियै हन? भैया कहाँ है? कथी भैया कतऽ छै? भैया? हैं? बड़का की भेलो बौआ? देखो तऽ ई कान ठीक करे हकर। कनि कनिया साइड भऽ जाओ। हैं? अरे त्या बतबो तऽ ई ठीक करे हकर। ए तऽ हमरो हमरो सएह हाल केलकन बौआ। कथी से आ जा हो तो से मारता है ना? हमरो मारलको हन। ए, एकरा तऽ पाप चढ़ते, बाप चढ़ते, दादा चढ़ते। रे बजर खसुआ। नहीं नहीं बजा हो। एना कऽ एकरा तऽ- फरिया ले, हे गई, कथी भैया? नहि, आ, हमहूँ फरियाइए लेबै। तू कथी फरियावा? नहि, तू छोड़ बुआ, फरिया तू। तू छोड़, हम फरियाइए हो। फरियाइए लेबै। एने बात सुनो, एने बात सुनो। रे, पीछे से मार बैठल रे, पीछे से मार बैठल रे। चूहा के शरीर ल के शेरनी से जब लड़े ला तू। अरे बाप रे, हट हट। चूहा के शरीर फरियाइए लेबै हम। फरियाइए लेबै, फरियाइए लेबै। अरे छोड़ रे बौआ रे, मार देलकौ। बाप रे बाप। मार देलकौ रे। हे लोग सब कोई मर्द नहीं है। मर्दावा नहीं चाहो, बचावा न हो। ओको गांव में टोला मोहल्ला में मर्दावा नहीं चाहो भाई। चलिए तोरा नहीं लड़े ला। भौजी गलती भऽ गेल, भौजी, भौजी गलती भऽ गेल। रे धकेल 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 रे, धकेल धकेल। धकेल। धकेल धकेल आयो मार देलक। फेर से तोरा के जन्म लिअ पड़तौ। भौजी, भौजी के ई वाला गलती घर के काम धकेल रे। करे जेबही। नहीं भौजी के सब करते, सब करते सब भौजी, करते? सब करते भौजी। छुआ आ गेली। आ गेलै ओ भावो से पहाड़ के छुआ आ नीचा। गेली। अब साफ गंगा तोरा स्नान मुँह से करे होय। पड़त। स्नान करते पड़ते, उठा तू। अब तो गंगा स्नान करे पड़त हे भगवान, कहाँ से ई घर में एहन करम केलहा छाट आबि गेल। फल मिलल तोरा। एहन घर में आब आबि सब गेल। अइलै, उठ ई तऽ पहाड़ के नीचा। अल्लाह रुदल में केना सुनै केना छलियै, अल्लाह रुदल में बुआ नाच में देखै उठ छलियै। गए छकत ला मार खाइ के ई मन, तऽ- हाँ, मार खाइ ई के तऽ मन। सोनमा जगती भऽ गेलै रे भगवान। मार खाइ के मन, जा। जा। नहीं भौजी गलती भऽ गेलै, सब करम आब करते एना हैं। नहि करे, बौआ सब तू सब फरियो, हम जाइ छियौ। तू जा ना, तू तोरा चलते और जा दूर ना लगले। भैया के। मारली ने? हाँ, अहाँके नीक नहि होत। ए, छोड़ आ गई। बाप रे, माई मार देलकै, मार देलकै। ई लोग तू निकल यहाँ से, निकल सबटा यहाँ से। जे घर के काम काज जते छै सबटा कर, हम जाइ छै सुतै लए। बाप रे बाप, खाली हमरे आर पे काज करे ले।